तीनू भाई हम काटबी एक भाई ओहो में चल न ढोढे ई जो बुआ ओहो में एक आदमी देखै छी न पटुआ पूरा सुति गेल छै बुढ़बा हवा कनि कम बहै छै ने पूरा सुति गेल छै। पहिले बाबू एहिमे काटऽ दे ने तब ओने जाइ छियै। नहि जेना जे होइ छै काटि ले देखै छियौ तब हमरा जड़ तड़ लोग पार न टोपी करने छै एना तऽ नहि झूठे छै चश्मा लगबै छै। भैया हो देखा तऽ एते बेर भए गेलै देख भूख लागि गेलै बड़ी कनि तऽ भोजन लए कऽ नहि एलै खाय लए हो। अच्छा की करबी एतै केना लए कऽ जोड़ाइ कर ने। अङ्गनामे कथी करतै नहि करतै। खाली बुढ़वा वेदना पड़े छै ताहि पर काटली की नहि काटली। हेलो। अरे जे भूख लगलै। अरे गधी कहै छी बौआ नहि सुनै छियै कनि जोरसँ कह ने निका। तोरा कते कहबऽ भूख लागि गेलै ने। भूख लागि गेलौ? भोरे एलियै अखन 1 बजे छै अखन तक खेलियै। कहै छै तोरा भैयाके बियाह करि देल तऽ बियाहे ने करि दै छै तू तऽ। आ देखै छी ने लॉकडाउन लागि गेल छै अखनी बियाह करबै गाड़ियो ताड़ियो नहि जेतै दहेजमे तऽ बियाह करि कऽ की हेतै गाड़ी लेबही तबे ने गाड़ी पर चढ़बही। नहि भैया अकेले करि रहे मंदिरेमे। ले आब तऽ इहो लागि चाहिए गेलै बौआ ओहो काटि लिए। भोरे सँ ने भूख सबके ने कुदै छै चाहिए करै छै। भूख लगल छौ आबै जेतै बौआ गाड़ि लए कऽ। ए कहिया एतौ हमरा ओ भूख सँ तऽ जाइ छै हमरा घर नहि काम करबऽ। अहाँ एना नहि घर काम घर ने की करबही। एकटा के बियाह करि देलक ओकर मौगी खाय लए करबे नहि करै छै घरमे बैना घोसरल रहै छै। देखै नहि छियै गल के जँ जनी जाइत के नहि जे एकटा के बियाह तोरा एक के तऽ बियाह करि देलियौ तऽ 10 डेब घोचा दै छियौ लाठी लए कऽ भोरे भोर तऽ आबै छियै। ओकरा जे कहै छी बियाह करै लए ओहो छौड़ा शान्ति रूपसँ खाय लए बनबै छै ओहो बनेतै खाली मौगिए लए बेस्ट रहतै। देखै छै तब हम भोरसँ एते पटुआ काटि लेलियै खाय लए लए कऽ एलक ओए। चल जल्दी जल्दी काट बौआ। अरे तू नहि बजै छी तोरा की भेलौ रे तू कथी लए रुचल छी रे? भूखल प्यासल बुढ़वा आता तऽ दिमाग चाटै छौ। दिमाग चाटै छियौ अखनी खेत तऽ चलि जेबौ तऽ कोइ ओना भागबी कोइ ओना दिमाग चाटै छियौ। तब की करै छौ तब बैठ कऽ झूठे जमा पर छै तोहर काटबो से नहि होइ छौ। छियौ तऽ खेतमे तऽ तोरा एहन लोक कहतै ने देखी एकर धियापुता कते संस्कारी छै बाप बैठल छै खेतमे धियापुता काम करै छै बापके नहि करऽ दै छै तोरे एकर नाम ऊँचा हेतौ कि हमर नाम ऊँचा हेतै? आ देखी हेतै काज जल्दी जल्दी आबै हेतै गाय दल जाके छोड़ा। आ चल जल्दी जल्दी काट बौआ की करबही। भाग बाबू तू तऽ खाली बकवास करी काटबो ने करबो रौद एते लगै छै माथामे कि। अरे की करबी काटि ने ले आब तऽ भइए गेलौ गाड़ल कनिए टा के टिघरी लेलहुँ ओहो काटि नहि लिअ। हम नहि काटबो भाग अखन तक खाइयो नहि लागल नहि हम नहि काटबो जाइ छी। हेलो बाबा एना गुस्सा नहि कर ना नहि गुस्सा कर ना चल ना काटि न ले कनिए रहलै चल ना कथी ले एना करै ठीक छै बाबू काटि दै छै रुक मंगनी तू मे फेर अते बजह नहि ओना एना बजै छै बात। बूढ़ छुड़े छियै पटुआ के गोटी टांग मे गड़ि जेतौ दबाइ करबऽ पड़तौ। कथी करै रहल? गेट मे छियौ तऽ तोरा हेड कतऽ की होइ छौ? खाली चलि एला अपना कंटर भरि कऽ। अरे नहि जनैत छियै पूजा पाठ नहि करलियै अखनी रे। नहि करल खाय लए नहि देलक? खाय लए नहि बनल रे बौआ। आ तऽ पूरे मन खुश छौ हमर। आइ तऽ पटुओ कटा गेलै सबटा इलाका कटि गेलै तऽ काल्हि कऽ कते बेर भए गया? बेर कते भए गया? नहि अखनी टाइम 2:30 बजा है। चलो कोई बात नहीं। बाप रे बाप आज पानि पियब लगतो मखना रे गौ बाप आइ देखै छियै पटुआ सब कटि गेलै आइ आइ तऽ गौ बाप आइ तऽ पटुआ तऽ सब कटि गेल आइ तऽ मन खुशी छौ। आ चल मेन बात ये है ना वक्त बियाह भए गया है साला हमर की बियाह हुआ है हम कथी काम करेगा हट मैं चल मन तो खुशी है आ तारा ओ आ आय तो रोज के जाकर दारू पे चौक पर आय आय चौक पर जाकर दारू पे पूरे गौ ई खसी कतरा भए गेलै गौ। आइ चल जते सुतै छै मोगी 12 बजे आइ तऽ असुल लेबै आइ थाक पानि पी लै छियै कनि। बेटा हरान भेल छै ने, पानि पियऽ पड़तै, कनि पी लै छियै, सठि नहि ने जेतै। ए धानमे खैधाम कनि भरि लेबै। आह आत्मा जुड़ा गेलो। आइ खस्सीके पटियाबै छै, काटऽ देतै कि नहि? हेलो बकरा भैया ने, आहा आइ तऽ तोरा ना ना तो की कटबी ने। हे बकरा भैया, हम जाइ छियौ, ओतऽ भैया भोग से मरि जेतै, तोरा रे काटबो ना, तोरा रे काटबो। जो आय आय तऽ मन गार्डन गार्डन। चल अब भूखो लागि गेल हेतै भैया के, जाइ छियै। आ मैं तो रास्ते से जा रहा था, मैं तो गार्डन गार्डन कप्पा। अच्छा जाइ छी। आ कहू पटुआ तऽ पूरे कटि। अच्छा सुतै लए कहै छौ 12 बजे तक, पटुआ बेसी कटै छै। अच्छा ठीक छै, बियाहो तऽ नहिए भेल छै, मौगी मारता है चौक पर चलते अंडा दारू है साँझ कऽ। MP3 15 ml पानी के साथ। ओह पानि देबै हम दारू में, भाग अतरे कलेज कर रहल कलेजा पानि तक पिए वाला हटाए तऽ मोर गार्डन गार्डन। आह आ काटि लेबो आया तऽ काटल भैया गेलै, आब ओहो के काटि लेबै। आबै छै, हैया आबि रहल छै आवारा बेटा तऽ की करै छै? कोनो आवारा। अच्छा काट नहि आबै छै। हेडफोन कीन के दै छी हमरो के, कहै छै कहाँ कीन दै छी? एडो जै लियली रे, हमर बियाह हुआ है घर से अखन तक तू खाइए ले बनबै घर पर, आ देखा की करे दी 12 1 जे बजे छै अखन। अरे लली रे। भला के एडो एक मुट्ठी पटुआ ने काट लिया भोर से, भोर से कथी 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 दूरा तोरा देखा दे। एकरा काटे लो, हमरो के बैठल छियो आ फाइट छियो। हाँ, बाबू, आब एकरा कह काटे लो। ओते खाल से जे रहे बैठल। अरे भकल बा, अरे लेट किया भेलौ रे? हैया कथी हैया दे कटै जी दे। खाली टाइम नहि बने लगै छै, बने लगै छै। एक जे बैठ गेलै, एक बैठ जाइ छै खाइ लए बनबै मे, तब ने कहै छै। हाँ की ओना कोना ओना हट ओना हे रे, हमरा बात कर ने रे, तोरा आरके दिमाग गेल लेबी हमर। ले कर कर की भेलौ एते देर किया लगलौ? गैस तऽ सठिए गेल छलो। हाँ आँच फुकलियै तऽ अधन ढारलियै तऽ चोर देलियै फटक ओहिमे मिल से कुटाइल गेली धान। काल्हि खिना गैस भरा के लाबे दे, काल्हि खिना नहि गलती भए गेलो, क्या तारीख के लाभ न दिए हे रे, शुक्र दिना गैस भरा के नहि लाबि देने रहियै। बाबू गो हाँ मिलवा बुझली की छलै? की भेलौ? ते तो सूरा छलै। हाँ आनलियै टोल पर सब फेकना मेकना के बुआरे, चल कनि हमरा घरमे कनि सूरा के कनि बीछ बीछ दिअ, ओना के बिछैत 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 एकटा के फेकलियै। आ नहि जानो भातोमे क्या रहतौ, चर चर नहि उठतौ, नहि फेकतियौ तऽ सूरो छलौ ढाइ तब। अच्छा चल की करबी, आब सूरा रहै ने तऽ चल, आब तऽ सूरा रहै तऽ जानि कऽ तऽ छलै ओहिमे छलै। अच्छा चल खाइ लए करली ने नीकसँ। हम एकदम फर्स्ट क्लास अथीके सब्जी की देलियौ। करो गैस लीकेज नहि ने गड़ै छौ, गैस के नीकसँ लगा कऽ आयल छी ने, नहि तऽ सब भरि दैए ने बाधमे ने घरमे लागि जेतौ, कहिया हलुआ सुतनी। गैस लीकेज नहि ने करै छौ। कथी गो? गैस। कोन गैस लीकेज करतै गो? जब खाइ लए बनली तहन ए पा रे, पागल नहि छौ रे? पागल तू छ। आ चुप कहि छौ। का? और कोई तो हमरा गैस खोलले ने फेर लीकेज करत भए जेतै। खाइ लए गड्ढी पर बनली। हेबले आब कथी बनी रे देखियौ, कुल्हा पर कुल्हा पर कथी बनै छै? आँय खाइ लए बनली बुआ रे, एक बेर आओर कहि तऽ। माटि के कुल्हा पर फुकि फुकि कऽ फुर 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 करैत करैत देखिए ना, हमहूँ अखन तक नहि खेने छियै। देखिए पेट पेट देखिए पेट देखिए। अरे बा अरे बा चल ठीक है, जब तो बड़ी नीक काम करली, बुढ़ी वाला काम करली, चल वो तो पटवा कनिए डालली काटे ले, चल सब घर काटि लिए। लोबिया क्या दे बाबू पहिले कह हमरा खाय ले देले, बड़ जोर भूख लगले। कह क्या बे करबी, एतने पटुआ रहले पहिले काटि न ले तब कहिया दे। बुआ रे घर चलि जेबै। अच्छा ठीक छै चल, पेट में दर्द नहि उखड़ि जेतौ। चल जब आदमी काटि ले, चल बुआ चल, गली की करबी। हम काटबो? हम हम काटि लेबै, सब आदमी तो काटि लिअ, चल ना बकरे द हम हम ओहे करबो यार। अच्छा ठीक है, चल पहिले गेट ले, चल हम ना एकटा यो एकटा यो नाक नाक आ जल की हेतै, चल ना दो चलो भैया चलो, हम नहि करबो। चल काटि लिअ दे। हाँ लुइर छ, हम पटुआ काटबै गो बाबू। लूड नहीं तोरा छौ चौक पर दारू पियल है छौ। अरे दू गड्ढी ल बजै छी हम बड कहि के जिए त तोरा लूड नहीं छौ, एकरा हर के पेटे में जिगना रहे लूड। आज के बियाह छनै गेलो ई। त बियाह कर दे, तोरो बियाह कर देबो, चल। कहिया कहिया कहिया? अगला लगन में कर देबो, चल। लूड से पटवा काटे का अग्नि डीजे टीजे नहीं बजे जे, चल ना, अगला लगन में धूमधाम से कर देबो, नाचिया बहुत, चल। कना पटवा आज जल काट लेबे की हेतै, चल चल। अरे तू पकड़, हम खाना ले पकड़। गानो ला ने बढ़िया से नहीं पड़। वाह रो हां बात कोनो मैं एंते छै ओकरो का काट ले, अपना काटे पटवा। चल न जिघा देबो, सिखा देबो। आ तोरे सबटा गिरला काटऽ पड़तौ। कथी गिरला रे पटवा के काटे? अरे बौआ तू चल जो ओहिठमा काटिए जो, ओहि कोन पर काटिए? हम ओते काटिए। अरे या भोकल बा, ये न जा देखा दे जो कन्ना काटे। बस अन्ना के पकड़ता है अन्ना के। काटो काटो। अरे बौआ सीख ले अखन काटे ला। हां सीख ले काटे ला, बाद में काम है तो कन्या देतो। अरे कन्या जे देतो थुथुन पर चोट। अरे भोकल बा तो काटी न रे, अरे भोकल बा तो न ले न काट न ले रे। देखै छियै काट ले रे गैर फटा बाहर का चोर के बाबा जी। अरे कनियो शरम नहीं लागे छ। जल्दी काटो जल्दी काटो, हम भात लेकर आए हैं तोरा से, ठंडा जाएगा। ठंडा जाएगा हिंदी बजे। ओए रुक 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 रुक, हला हला हले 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 काट आना काट हला ना हो आना काट एकरा आना करता है। हट हट काट ले, लेकिन पहला रस पीबे। अरे पहले गाड ना दे तब पानी पिया, दिमाग क्या लेते रौदा में बैठ दे हम। चल जल्दी काट ले भोकलवा, जल्दी काट ले, काट ले भोकलवा हेडो। ओए रुक हट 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 ना पड़ा काटी जा, खचर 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 हट कौन जो तकिया हम मास्टर इतना काटे। हले काट चलो काट काट चला मशीन जा मशीन जा। हले काट काट। अरे नीक से काट या चिड़िया ही न बांधे में पे टाइम लगतो। अरे पटवा हम फोन निकाल के खेते में यार। चल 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 चल। हां तो अरे बोटा बोटा जो बा खो खो हम पानी अरे वही में चल जो साहब छै रे। देखा है पहली बार पटुआ का कटी में धार। अरे ये गीत सुना बच्चा कनी निकाल। वतन सेरा वाली के लगल बोखार, नहे लगल रहे कोसी के धार। अरे उठा रे मार ढल गई रे, डिस्टर्ब करता है। और अरे देह में चटा के राखै छी तो पछवा ना बैठ ना बुढ़वा जानो छ न। अरे भाई भाग दो। आजा चल की जा जा कहिया बाबू जा। और अब हो गया आजा टोटो बियाह गई जब गढी ले टेंशन लै छी, मार डल के हमरा थोड़ा मार डल के लागे छै जबरी मार के बुआ दे अरे मार डल के ना रे थोड़ा दारू न पिए जे बट नहीं कली मुंह थोड़ा हुन। भतीजा तोहर मौसिया जिंदाबाद, मौसी के बहिनिया जिंदाबाद। मार पटवा काटी छै लूर रहल है ना, एकदम पटवा काटी अते खराब दम भइन्छ 250 बीघा पटवा काटे खजा देन। अरे कुटी मतलब में धार थे सदी में रोग थे हां ये रोग हमरा नहीं छै, हंसवा नहीं। तो खा लिया रे, खा लिया आ साइड करो कनी तो अरे ऊपर हटवा हटा ले बटो लेगा दारू वाला नहीं लेता है धरगा जो तकली से देबे न की। हां अब भा गया करल तो धरगा लोग कना लोग धरगा आप लगा